अहाँके निचला अधिकारी सब छथि, हुनका सबके सेहो समयके ज्ञान दियौन। अगर घड़ी नहि देखऽ आबै छनि तऽ अपना चैम्बरमे बैसा कऽ हुनका सबके घड़ी देखेनाइ सिखा दियौन जे 10 बजे कार्यालय खुजैके समय छै आओर 10 बजे कार्यालयमे उपस्थित होइके जे समय छै, ओहि समय पर मे ओहो सब उपस्थित हेता, तखने टा विकास भऽ सकत। नमस्कार, अपने सबगोटाके स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलसँ। एखन हमसब देख रहल छी जे उपस्थित छी बेनीपुर प्रखंड कार्यालयमे। दरअसल बता दी जे हमसब जे राज्यमे रहै छी, ताहि राज्यके नाम छै बिहार। बिहार आओर एहि जगह पर आए दिन जे छै से मजाक चलैत रहै छै। मजाक ई चलैत रहै छै जे हम एक नजर अहाँ सबके जे घड़ीके ओहि सुई दिस समय देखा दी, जे मानि लिअ समयके दर्शाबै छै। अर्थात ई बता दी जे समय देख लियौ, 11 बाजि रहल छै, घड़ीमे 11 बाजि रहल छै आओर एखन तक एहि कार्यालयमे केओ गोटा जे छै से पहुँचलखिन या नहि। एकरा मजाक नहि तऽ आओर की कहल जेतै? आओर हम अन्दर चलै छी आओर अन्दर हमसब जे छै से देखेबाक प्रयास करै छी। चूँकि 10 बजे सबटा कार्यालयके समय जे छै से 10 बजेके होइ छै, 10 बजेसँ कार्यालयमे काज जे छै से चालू भऽ जेबाक चाही, लेकिन तकरा बावजूदो जे छै से एखन 11 बाजि रहल छै आओर 11 बजे हमसब जे कार्यालयमे एलहुँ हँ तऽ टोटलमे जे छै से ताला मारल छै। टोटल जगह पर ताला मारल छै, केओ गोटा कतहु नहि छथिन। सामने प्रखंड विकास पदाधिकारी साहबके चैम्बर छनि, ओहो नहि छथिन। आओर एहिठमा जतेक भी आओर जे कार्यालय छै सबमे ताला लागल छै आओर एखन तक केओ गोटा नहि छथिन। ई मजाक चलि रहल छै बिहारमे बहुत अधिक। आओर ई जे एकर जे छै से एकर कोनो मानि लिअ केओ देखनिहार नहि छथिन। लावारिस हालतमे पूरा बेनीपुर प्रखंड जे छै से पड़ल छै, जाहि परमे केओ गोटा जे छै से ठोस कदम नहि उठा उठा रहलखिन यऽ। एहिसँ पहिनेहो जे वीडियो साहब रहए तऽ हुनका लगमे जे छै से हमर सबके लगातार शिकायत रहए। आओर एखन जे नव अंशुमान जी वीडियो साहब आयल हथि यऽ, हिनकोसँ हमरा सबके आए दिन रहल। हमर सबके नियम यऽ जे कोनो जगह परमे ओहि जगह पर रिपोर्टिंग करऽसँ पहिने एक बेर जे छै से ओहि चीजके बारेमे सुझाव दऽ दी, ओहि चीजके बारेमे एक बेर सुझाव दऽ दी, तकरा बादे जे छै से ओहि जगहके आगूके काज करी। लेकिन ओ सुझाव देलाके बादो नहि कोनो काज भेल। हालाँकि हम सहभागीके कहबनि जे एक नजरि जे छै से अहाँके अन्दरके देखा देता जे अन्दरमे सिर्फ एकटा आदमी बैसल छथि, बाद बाँकी जे छै से पूरा कुर्सी खाली छै, पूरा कुर्सी खाली छै आओर केओ गोटा अन्दर कार्यालयमे नहि छथि। अगर एहि समयमे मानि लिअ कोनो भी व्यक्ति आबै छथि अपन शिकायत लऽ कऽ, तऽ ओ किनका देथिन आओर किनका सङ्ग जे छै से अपन ओ शिकायतके, अपन बातके साझा करतथि? माननीय वीडियो साहब, हुनकासँ हमर सबके अतिशीघ्र निवेदन रहत जे एहि मामला परमे जे छै से जल्दीसँ जल्दी अपन कार्रवाइ करी, चाहे जाहि रूपमे अहाँके हुए, हमरा सबके ताहिसँ नहि मतलब यऽ। चूँकि आम जनता जे परेशान भऽ कऽ एहिठुमा आबै छै आओर वापस जाय पड़ै छै, से हुनका नहि जाय पड़नि। आओर खास कऽ समयके ध्यान अहूँ राखू आओर अहाँके जे ई मानि लिअ व्यक्ति सब छथि, ई जे कार्यालयके जे आओर अहाँके निचला अधिकारी सब छथि, हुनका सबके सेहो समयके ज्ञान दियौन। अगर घड़ी नहि देखऽ आबै छनि तऽ अपना चैम्बरमे बैसा कऽ हुनका सबके घड़ी देखेनाइ सिखा दियौन जे 10 बजे कार्यालय खुजैके समय छै आओर 10 बजे कार्यालयमे उपस्थित होइके जे समय छै, ओहि समय परमे ओहो सब उपस्थित हेता, तखने टा विकास भऽ सकत। बाँकी जे छै से हम बाहरके दृश्य अहाँ सबके बता दी। बाहरके दृश्य हम सहभागीके कहबनि जे एक नजर अहाँ सबके देखा दी जे ई प्रखंड कार्यालयमे छै से अहाँ सबके ओनाही देखाइत हैत जे एहिठमा हालाँकि किछु कचरा एखनो साफ भेलैए, लेकिन तकरा बावजूद ई कचराके अड्डा बनल छै। तकरा बावजूद ई जगह जे छै से कचराके अड्डा बनल छै आओर एहिपरमे किनको नहि ध्यान जाइ छै। आ ध्यान किएक जेतनि? चूँकि हँसी मजाक करैत ओ सब अपन समय पास करैके लेल आबै छथिन। केओ गोटा काज करऽके लेल एथिन तकर बादे ने काज हेतै। माननीय, बेनीपुरमे जतेक भी किसान सब छनि, हुनका सबके जे छै से बीजके अलॉट एक बेर एलै आओर बाँकी किसान सब जे छै से मुँह ताकि रहल छथि, हुनका सबके बीजके अलॉट नहि एलनि यऽ। जतेक भी सरकारी योजनाके लाभ भेटबाक चाही, ओ लाभ तऽ हुनका सबके भेटिए नहि रहल छै। विकास ककरा कहल जाइ छै? हम एकेटा शब्दमे ई पूछऽ चाहब जे विकास कहल ककरा जाइ छै? हालाँकि एहि जगह पर तऽ कतहु जे छै से विकास हमरा सबके देखाइते नहि यऽ। आओर ई समयके जे छै से ज्ञान हम एहि दुआरे कहलहुँ यऽ माननीय प्रखंड विकास पदाधिकारी जी, जे अपनो कनि जे छै से समय परमे ध्यान दियौ आओर सङ्ग सङ्ग जे छै से अहाँके जतेक भी कार्यालयमे आओर व्यक्ति सब छथि, तऽ हुनका सबके जे छै से समय परमे विशेष ध्यान दिअबियौन, जाहिसँ ई 11 बजे आबैवला सिस्टम सबसँ पहिले बन्द हेबाक चाही। जे 10 बजेसँ कार्यालयके समय छै, ओ 10 बजे सब गोटा जे छै से कार्यालयमे आबथि आओर अपन अपन काउंटर सम्हालथि आओर जतेक भी आम आदमी आबै छथि हुनका सबके जे ई समस्याके सामना करऽ पड़ि रहल छनि ओ समस्याके सामना हुनका नहि करऽ पड़नि। बाँकी अहाँ जतेक भी दर्शक देख रहल छी हुनका सब गोटेसँ निवेदन जे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ ली। जय मिथिला।